खिचड़ी। दै छियौ कनका बन दे ना कनका देर आय कनका देर खेल ना कनका देर में दै छियौ भूख लागल जोर से कनके देर बन जतो ले। गए कथी बनेली है? खिचड़ी बनेलिए। कथी बनेलिए सुझाई नहीं है से। खिचड़ी? हाँ। अरे रात में खिचड़िए होते। तो कथी तो कथी 56 व्यंजन ला के अहाँके बना के दू। हाँ खइहे भरि ढीर खइहे। तो? खिचड़ी खाइ छै। अहीं खायब ना खिचड़ी। खिचड़ी नसीब में है तो कथी करू। देखी ना कुत्ता के जे गुह खाइ है। हे वना बात नहीं बात कुत्ता देखियो बढ़नी झाँटि देबो हम अखन। आयो अहाँके कते बार हम समझैली कि ई कुत्ता के गुह नहीं खाउ आ ई गुटका फुटका जे खाइ छियै। देखी त देखी त आगे दोनिया उ चले ने कते खराबी करे है। तोरा खराबी करे हो हमरा कथी खराब कर देगा। हम तो पैसा बचावे के लागी खिचड़ी खाइ छी बेटा के खिचड़ी खियाबै छी। अहाँ ई दिन में हाँ, 10 मर जे दस टन टन गैस भ जाइ है मर जे लाद के ल जाइ है खाते त कथी करते। तो खाइते त निमन चीज खाइते कि ई सड़ल चीज खाइते। तू फेंक जाइया ए? बाटी ला ना बाटी ला ना तू फेंक छियो। ओना नहीं करनो त गुस्सा आइ है। थूकब त कॉल में जाके थूकू ना। हर त मुंह में उ कुत्ता के गूंजे पाउच मारित रही ई त लड़ा के धो देत। कनको जे समझाबै छी कि एना होए ओना होए त बाते नहीं बुझे। जबा चट देबो अखने मुंह हम फुला देबो। हां कथी मुंह फुला देबे अहाँ? तोर मिला के बड़का खाना बना ले बड़का अरे पहाड़ तोड़ ले छै गाय। हम कहै छी तोरा से निमन तरकारी भात हम क ले छियै। हां उहे त आबै है गुटका खाय आबै है खाली। उ त भैंसी जगह जे पाउच मारित रहे छै कनको नी निमन लगी है, कते गाय मुंह वाली मारबो मुंह ढो सरकार रो। कथी कथी हम ढो सरकार देबै। उ जे पच पच तू गदाइया जे फेकी छै तू उ के साफ करतै? तो करबे गोह बन के छै त बहु जका रहबे के कथी मर्दवा जका रहबे। उहे उहे फेकला उहे साफ करला हमरा बियाह कर के लेने छै। ए मारबो एकटा ठुनका भई खौ के हम अखन त भैया का खा लेबो हम। हां हां निमन बात कहै छी त अहाँ के ओते अथी लागे है। निमन बात है निमन बात है। देखो जी मारबो खोलनी हम अखन ते हम बड़े देख दोसर के घर वाली अगर चढ़ल बढ़ल रहै छै दाबी कर रहा। हां से त नौकर छियौ तोहर ओइ घर के नौकर छियौ हम। तू ही खिचड़ी बना तू ही बेटा के हम नहीं खियाबै त जोना त जोना कोनो बावला जाइ छै कोन साइला जाइ छै जोना भई खौ की भैया डाही कही के जखने तखनी रहतौ ना मन के बजे त हमर पुरिया एकरा आँखि ने गड़े है मारा छाड़े रहे भई खौ की बेटी के। चल रुक बेटा खुआ दै छी रुक। गाली हमरे डांटे निको बात कहू हमरे गाली अथी कर हमरा कुछो नहीं कहू के दैया हमर नसीब फूटि गेलै के दैया। की भेल हैं कैला ना कनै छी? की कहियौ पाहुन अहाँके जे सारू है ने सारू हाँ। मंग मेहरा सारू हाँ। से की कहियौ हरदम उ कुत्ता के लेहरी मुंह में उ गुटका पाउच मारित रहे चबैने रहे आ पिच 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 घर में थूक फेंक फेंक के हम परेशान भ गेल छी। त समझाबै नै छी ओकरा? आगे दैया गे नहीं समझाबै छी उ त एते साल से समझाबी समझाबी हम परेशान भ गेल छी। नीक बात कहै छी यौ पाहुन त उल्टे हमरे मारै है। अभी एक जा पर मारल के रुस के बैसल छी गे दैया। ओ हमरो साढ़ू के कहियो जेना बुद्धि नहीं होते मौगी के मौगिए रहि गेलै। से त केहन है चढ़ल मंग मेहरा। त मंग मेहर आदमी कोनो कर्मक नहीं। कते कोशिश कैलियै पाहुन ओकरा उ गुटका छोड़ाबेला कथी कथी नहीं कैली भगवान के नहीं मानली देवता के नहीं मानली कोनो पूजा नहीं करैली कि कथी। ओहि सब से थोड़बे होइ छै। एना करू हमरो बेटा अहिना रहे खाए। हाँ अहिना रहे खाए। उ तो छोटे है छोटे है तैयो खाए पता नहीं केना नहीं केना ओकरा आदत लागि गेलै। देखियो ओकरा कही जे तू छोड़ दे ई खाए वाला चीज ना है ओ बाते नहीं माने चोरा के खा ले। एक दिन पकड़ा गेल तेहन चमेटा मारल कनपट्टा में बस ओहि दिन से उ जे छोड़ल कि से छोड़ना ही रहि गेल। एक बेर अहूँ आजमाइश करियौ। गे दैया गे माय के माय हम अपन घर वाले के कहूँ मारे सकबै कहूँ त हम भले 4 झापर खा लेबै लेकिन हे भगवान उन त रहू एहिना अहीं मारि खाए 4 झापर मारि खा लेबै। हे भगवान ओहिसँ होइ छै। देखियौ नीमन बात के लेल यदि एक चमेटा मारही पड़े तऽ ओ ठीक है। एक चमेटा मारबै आ तकर बाद कहीं सुधरि गेल, तकर बाद कहियो नहि खाइत, तब ओना अपने सही तऽ बात नीके बात कहि रहल भेलै ने। छी, हँ। घरवाला के कोइ जानि कऽ मारै छै थोड़बे तो होय। है कि नहि? केहनो कऽ के हमरा छोड़ाबऽ के है छोड़ाबऽ ओकर के। गुटका। हाँ। हाँ। ओ एके चमेटा में कहीं सीख लेलकै तऽ भऽ गेलै ने। ओहनो गुटका खैला से कैंसर अल्सर सब चीज होय है। रे ओहिसँ कोन बीमारी नहि होइ छै, सब किछु हमरा बुझल है। दैया। सबसँ पहिने तऽ ओकर दाँते खतम भऽ जेतै। जवानीये में बुढ़ारी के लक्षण। मस्कुर में ओकरा बीमारी भऽ जेतै। हाँ। कल्ला में पकड़ि लेतै। हाँ। हैं, तपत तपत खाय ला देबै तऽ ओकरा करू लगतै मुँह में। लागै है की? लगै है। हाँ तऽ। अहाँ एना करू, हम अखन जाइ छी, बुझलियै? कहीं ओ आते फेर मंग में हरा आ देखत बतियाए तऽ ओहू ला ओकरा संके भऽ जेतै। हाँ, सेहो बात भाई कि नहीं? हाँ। वो महा पपिया है आदमी। ओना अपना जे कहली हम से करबै। बस हम जाइ छी अखन, बुझलियै? आबऽ दियौ। ओना छोड़ि देतै ना। कथी छोड़ि देतै? ने गुटका छोड़ि देतै ना। रे चमेटा याद रहतै तऽ अपने छूटि जेतै। एके चमेटा मारब ने ओकरा कनपट्टा में, बस बात याद रख लिअ। हिम्मत कऽ कऽ एकदम। एना नहि कहबै जे हम घरवाला के केना मारू। नहीं, हम कैला कहबै? ओकरा छोड़ाबऽ के है हमरा छोड़ाबऽ के है ने? गुटका। हाँ। बस बस। आगे दैया। या। यो पाहुन हो। लिअ। हाँ। कैस के चमेटा मारब, छू कऽ नहि। एकदम कस के की। बस। हाँ। हाँ, जैसे कल्ला हिल जाइ। जे ककरा सब बतियाइ छै हौ? आ सारू। सारू, अहूँ कहिया अबै छी? धुक्का फड़का लगा के घरे जाबै तऽ। अरे रास्ता दने जाइ छलियै तऽ देखलियै बैसल, तऽ साइड जोरे हम बतियाउ ने। बतिया। कोनो बात भेलै? एकरा कोनो काम नहि, खाली चौकीमे बैठ कऽ बतियाइते रहै है। आ कोन आदमी छै? महार आदमी हेतै ई मौगी। हवा चालि छोड़ू ना बस। कोई ऐसे कोई छियै इहो बात। चलिए फेर फेर थूक। मौगिया हवा चालि कहाँ ने छोड़ू। आ ई अहाँ पिच- बस पिच्ची कहाँ कहाँ से चालि पकड़ना? कहाँ छोड़ै छी, कहाँ मोटाइ छी? आँय? मोटाउ के लागी? हाँ। कोन जरूरी है मोटाई के? पतरे शरीर ठीक रहे तऽ हम गुटको खाइ छियै तऽ मोटाइ छियै। हाँ, तऽ अन्न के अन्न के अपजस कैला दै छियै। आ दू आदमी बचाउ, हम जाइ छी, हमरा बहुत काम अहाँ है। जाउ जाउ हम जाउ। चाय पी लेती। नहीं नहीं, हम नहीं पीबै चाय। सब दिन चाय पियाबै छी, के होता? पाहुन नहीं के हेतै? पाहुन नहीं तऽ नहीं खियाबै पियाबै? हैं? हाँ। कहली उ बात छोड़ू ना, सुनू ना, कथी कहै छियै, गुटका खाय ला छोड़ दू ने। मारबो मुँह हम सरका देबो अखन के। देखू, फेनो हम निमने मुँह से कहै छियै, कहली गुटका दोसर के बात सुन सुन के जे तू जेना करे जे छै, गुटका तोरा खाइ कथी बुझाइ अपना आप के? छोड़ दू। कैला छोड़ दू? मारबो अखन जे मुँह फुला देबो। हाँ। अहाँ नहीं छोड़बै? नहीं छोड़बो। उ कुत्ता के गु खाइ नहीं छोड़बै? जो कुत्ता तोहर बाप खतो। कुत्ता के लेरी खाइ अहाँ नहीं छोड़बै? कुत्ता के गु तोहर बाप खतो, तोहर माँ छोड़बै खतो। कि नहीं छोड़बै? हम अंतिम केला बात। खबै? छोड़बै कि नहीं छोड़बै गुटका? नहीं छोड़बै। छोड़बै कि नहीं छोड़बै? नहीं छोड़बो तो नहीं छोड़बो। सच? हाँ। सच? हाँ। सच? हाँ। हमरा जे पेट लहरलै ना तो कह देलियै गुटका खाइ छोड़ दू। आगे आगे गतगो तऽ नाटक कला रोड पर जाके करै छै गाय। आँय? गुटका खाइ घर छोड़ में दू ना कहलियै। नहीं छोड़बो। नहीं छोड़बै। तोहर बाप के कमाइ खाइ छियै। नहीं छोड़बै। तोहर बाप के कमाइ खाइ छियै। तू नहीं नहीं छोड़बी तू? उहुं। नहीं छोड़बी गुटका? नहीं। नहीं छोड़बी? उहुं। भेलौ ने, मारै छै, सिखा दे जे दै हो से करै छै। पूरे मुंह में भरा देलकै। ले बदल कसुआ। आब ओना करबै तऽ बुझि ले। अब उ जमीन में फेंकते फेंकते, घर में फेंकते फेंकते हमर मुंह मिलत। तऽ केला के मुँह पर केला मारै छै, फेर मारबै तऽ फेर पड़तौ। तखन खाइ छै तऽ हमरा छोड़बा लाइयो भेलौ ने। पड़ा देलकै रे बदल कसुआ, कोरे फूटल। जखन के बात तोरा ने तो चर्बी पर चढ़ल हौ। तो कहली पर छोड़ चर्बी तऽ दे। उतार देबो अखन तऽ धमार पेना से। हाँ। हां, तोरा तऽ छोड़ देबे रे टोनिकी वाला। जा कोढ़िनिया, जा कोढ़िनिया, काम करना हम देखले बादर गिरल रहै हो तोरा। अरे हाँ? कोरे फुटा पदर सट्टा। ये गए हम दूसरी मोटकी। देखी तऽ, देखी तऽ, देखी तऽ। की भेलो, की भेलो तोरा सबके, हैं? देखो ने, यहाँ पूरे मुंह में गुटका गुटका थूक देलकै बाबू। तोरा जगह नहि मिलै छौ जे मुँह में थूकै छी ए, रे? मुँह में कैला थूकबै हौ कि ई अपने जैसे हम खाइ छलियै तऽ एलै एकरा एक चाट मारलक, हमरा कला फूलि गेल तऽ मुँह में जे छलै से निकलि गेलै। तोरा तऽ नीक केलकौ। तोरा हम 25 दिन कहलियै गुटखा खाइ ले छोड़। लोकके दुनिया हैं? भरि के बीमारी होइ छै। देखियौ दुनू के रास लीला, गदैया गदैया गे। हे केना मगरा, गे? हे। अखन ते हम मुँह फाड़ि देब हम। हाँ। हमरा रे? हाँ, तऽ तोरा हमरा, तऽ रह। हमरा, हैं? बाबू आ चिन्हने देख- छऽ देख- हमरा, हैं? हे, हाथ में गानी लगा देब। हाँ? ए, चुप, बाबू के कहू ना कहलकै अहाँ। तऽ बाबू जब ओना धिया पुता जकाँ मारतै तऽ कहबै नहि? एकरा नीक बात कहू ना तऽ सोचे मूड़ी पर लगाया ठन ठन आके। तहने छेबे मोन करै में चोटा ठन तेहने। के ई घर वाली भका हमरा मारा तोरा मारल को? हाँ। अरे कैला तोरा मारल को? ई गुटखा खाइ छलियै तै लागी हमरा धैले थापर मारलक अकाल में। अरे कनिको लाज कर, कनिको शरम कर। हाँ। जे तोरा घर वाली भक मारे छौ किया जे कनिको लाज है छौ तोरा हैं? गुटखा खेनाइ पाप है? त पाप नहीं रे, बड़का पाप है। काल्हि भने तोरा कुछो भ जेतौ त कतऽ से की करतौ? अपना हैं? तो चल जतै, हमरा ऊपर बेटा बेटी के जिम्मेवारी धके दुख तब, धके। आब वो सोच। गुटखा खाइ है तऽ चलि जाइ है, पागल। मरि जाइ है। आय आय काका, ऊ ढोलन बा काका, ऊ मर नहीं गेले गुटखा खा के? कैंसर मुंह में आता से नहीं भऽ एकरा गेलै? कहते से ते दुनिया में घटे है घटना, एकरा दिमाग में नहीं जाए से बात। दुनिया आय। भर के फिल्म जे आवे है, फिल्म में शुरू में कैंसर होता है, ऐसे खाने से ऐसा होता है, नहीं कहत रहे? से- हाँ से तऽ देखने रही। दिमाग नहीं खुले है। ले ना, हम नहीं खबो। आइ के बाद खेबो नहीं करिए आ नहीं केकरो खाइ ले कही आ देखबो तो छौड़ा फेर तो बुझ ले आ सब दिन एहना करिया से मारि खाइत रहिए। अब आई के बाद तो नहीं खेबे ना? नहीं खबै आ कतौ नहीं कहिया जे मारल के, तहु नहीं कहिया जे कनिया भका मारल के। हम कैला कहबै तू खाइ ले छोड़ ने दे, ले हट जो। हम तऽ ओहि गुटखा में टुनकी खसा देबै, तो ओहि गुटखा बनबा वाला के बजर गिरा देबै। सेहे तो कहै छी, चलू चलू, खिचड़ी बनेने छी, मुंह कान धोलू, मुंह पूरे कुल्ला क के चलू खिचड़ी खाइ ला चलू। ठीक है, नहीं कतौ बजी है दिन सब नहीं कान बजतौ। पकड़ै छियौ जे गुटखा जे खाय तकरा मुंह में बजर गिरे ले भेलौ। जे जेबी में है